मागे आँय बिकलो लाख पैसा के भूख लागल छै, चटपटी के होएगी नहि छै बिकल, बिकतै तब ने देबो पैसा। ओकरा तुरते दही पैसा, भूख लगलै रछतबा के, भूख कते लगै छै काम करे में। हमरा कतेक भूख लागै छौ रे? ए तऽ अखने चल कहाँ आलो बाप रे बाप थितियै आ तेयै थापड़ छियै अहाँ, नहि देखै छियै? ए हमरा ढापल देबै तऽ बुझै। अहाँ बुझबे ने करै छियै, थापड़ कहलियै। थापल ककरा कहैता? ओकरा कहै छै, एकर नाम छै थापड़। एहिमे हँ। एहिमे कथी कहले छोटका धिया पुता धाला फिलै था? एहिमे कथी करै छै? पूजा पूजै छै, रोटी पकबै छै। ओ लोटी एहिमे पकबै छै कि तावामे पकबै छै? ओहोमे पकबै छै। माटि वाला में लोग खाइ था? सबसे नीक होइ छै माटि वाला मे। अरे बाप रे बाप, केना के खाइत दे, कत कत लगैत देखो बाप। दए दो, मिला के दए दिए। लेकिन ओ जे हमरा के पेट में ए! सब चटपटी खाइ ई हम लेकिन एहिमे जे लोटी पकेबै ना हँ। तऽ हम पहिनुका लोटी नहि खायब, कत कत लगतै ई। पहिलुका केकरा देबै? भैंस के किया देबै? एते लिअ, दाम छाप कर। अकल दाम तो होता। एकर ये? हाँ। एकर 50 टका लगत आ ई 30 टका। की कहलक? अकल 30 टका, अकल 50 टका। हँ। एहिमे एहिमे अंतर कथी छै? एहिमे बिना पकेने लोटी बनि जाइ छै। ए, नमहर छै, अहाँके परिवार में बेसी लोग हैत न, तऽ नमहर नमहर रोटी बनत। अच्छा तऽ नहि बनै छै? एहिमे भात नहि बनै छै। ए बुढ़िया, अपनो दाम यहाँ थेप देने छी। ए केना कऽ अपन दाम थपने छियै है? केहन बात बोलै छ? आया कली कलिया का ओकर दाम छै 60 रुपैआ। आलो बाप लो, जे छै काली उ भए गेलै बलका भाली। हँ। अरे बाप ले बाप, ऐ ओए भूल वाला के कथी कहै छै लोग? उ छै दूध झापा, दूध झापे वाला छियै उ। अच्छा, दूध आ थाली थाने छै ओहिमे? हँ। तब अहाँके खिबै छी, खिबै तऽ मोट भए अरे बाप रे। की भेल? अरे ई कथी दिया ये? गैस पर छियै। गैस पर ई की करता है? हम देखे दिए रे। भांगि देबै। हमर मुँह नीक लगैत दी? बा, बहुते नीक लागैया। उ छै एना देखै वाला। हम तऽ कहलियै नया डिजाइन का ऑनलाइन आना आता है। तू लेबह कि मजाक करै छै? ले ने लेबह तऽ एना तेना मुँह कान देखै छै ओहिमे। कहू बाबू, छोट खिखिर के मोट नांगर छै, बड खिसिया आई छौड़ा। आ नांगल मोत है आ पातल है, हमरा तऽ ई पसंद तै लेल। तऽ चलू ने, की ने खिसियाइ छै। हेलो हेलो, दोकान वाला थौला, ई ऑनलाइन तोले तऽ आना भेटै था ई आना? मुड़ी में ढुकि न जाउ, नीक से ले। मूली में ढुकि देतै, देखबै मुँह ढुकि देतै मूली में, बात के ने ले बजतै। लेबह तऽ ले, तहन जा ने। हैं, 5 किलो के गप बजतै थौला के। देखै छियै? ए रुपया दियो न, के 2 गो टका देबा। कनिया दए दे आ खबर ले जात। हे ए थोला, ए अपन ले। हे, मुँह तेलक तऽ हमर एते चिकन कनिया, हम तुलसी गाछ में पूजा के लिए तऽ एहन तनिया भेटलै आ तोले दए दियौ। हे नहि लेबै, चलू ये। चलू चलू, नहि लेब। दे ने। दए दे, दए दे। दे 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 दे, मतलब एक तत्कन न तऽ गोले फुटबॉल बना दे। ई तऽ हमरा ए आबै उ कनिया करबी तू रे? आँय गे मैया, छोड़ा ओकरे मन ताकै छै, छोड़ा पटिया न लौ कनिया के। हगै तऽ पटिया लेतै तऽ की भए गेलै? जानि लेतै भेने कनिया बड़ सुन्दर छै। एक साथ भोज खिया देबै, एकटा खसिए नहि खेतै। कते तऽ खेतै गौआ घरवा गे? भोजे कर देबी तब? हाँ। बुढ़िया से तब छोड़ा बिगड़ल जाइ। ओ कनिया से फोन तोन करै छली? हे गे, हम तऽ फर्स्टे देखलियै तब। फर्स्टे देखली? पसन्द छौ तोरा? ए ए ए। गे माय, तोरा ए बुलिया, हे हे, तोला बेटा का हम दिले भी नहीं थोद क्या देबो, चिन्हैती हमरा एक फाइटिंग में। चलू एथी ना। चलू। आदमी के नियत के न बुझैती।